कतऽ चलि गेलही रे जनरेटरा? बाप रे बाप, ई कते सूरज उगि कऽ कतऽ से कतऽ चलि गेलै आ ई जे छै कोन सुतनी बेमारी लग गेल छै रे? कोना छी रे? ए झाँटला हला करै छी। सूरज कतऽ से कतऽ एलै आ सुतल छी? लाज नहि होइ छौ? शरम नहि होइ छौ ओकरो? यहाँ करनी से सब कुछ समाप्त भेल जाइ छौ सार तोहर, बुझली ने? एठनी एली हमरा लए बजेला। करल बजे तऽ ए तोरा बाँस लए बजिए, गाछी लए बजिए। काम नहि सुझै छौ तोरा से हमरा लेल कहै लए? धिया पुता कथी लए जन्माबै छै आदमी? इएह सब सुनबै लए? तऽ बाहर लए जन्मेली हमरा तऽ। देखी, बढ़ि चढ़ि कऽ बात नहि करले तऽ अखनी तोरा जे छै ने बियाह कए कऽ तोरा एहन बंधन में तोरा बान्हि देबो, जिंदगी भर तोरा सड़ा देबो। बियाह कर न तब देखी की नहि करै छम। ए तऽ वही खातिर में तू मतलब और साल कहलिए बाबू को बियाह कर दे, जाड़ा चलि गेलै, नामे नहि लेली एको दे। ओ आ जे बियो तऽ जाड़ा एलै तऽ इएह ले वएह ले खेपना जाइ छी। अच्छा, तऽ जाड़ा आबै छै तोरा याद आबै छौ, बियाह के याद आबै छौ तोरा? जे छै ने एना ओना नहि, तोरा जे छै ने सूट पेंट वाली लड़की तोरा खोजि के तोरा लाबै छौ हम, तब तोरा जे छै ससार तो तब तू बुझिए। ओहिना कहैत रहबी सब नहि, एहिना मन आ दिल के भरैत रहबी आ करि के नहि लाब देबी। तऽ व्यवहार ठीक रहतै तब ने। आ ओहने तोरा लड़की लाब दै छौ जे तोरा जूती खोलि के तोरा मुँह में जूती लाब दे ने केनो बहु खातिर, नहि तऽ मरि जेबै हम। हेरो, ई थोपड़ा आ थुथुन के ठीक कर, बुझली ने? केकर थुथुन? हमर कि तोहर? हमर थुथुन नहि नीक छै? थुथुन नीक रहतै तऽ इएह बात सब रहतियै तोरा? तोहर तीन जरा बीत थुथुन- गेलौ एखन तक। तोहर थुथुन तऽ तेहन छौ ने जे जाइ छी लड़की ताकै लए आ लड़की के छोड़ि दै छै, लड़की माय के फुसिया लै छै आ चलि आबै छी। तऽ की करियै तब? तेहन बाप छी तू। एहि चलतब से जे छै ने तोहर माय घर से भागि गेलौ, बुझली ए, ने? एते लफुआगिरी बाप भेलै कहाँ बेटा के गाड़ी में? अच्छा, ठीके छै, आ बहुत जल्दी तोहर हम काम कए दै छियौ। बड हीरो बनि गेली, जल्दी कर दे आ नहि तऽ जनरेटर के जे खेला देखबी तऽ बिना तेल के बिना मोबिल के चलै छै जनरेटर। अच्छा। कर के आनि लेबै, एक से एक लड़की घुरै छै। तऽ जो ने कर के लेबी ने तब। एना सुन ना गो। की सुनिए? ऋषिया के जाइ छी। तऽ ऋषिया के नहि जेबै के? ओहिना बजै छै रे बाबलो, ओहिना बजै छै लोक। तऽ बियाह कर देबी ने ग? तऽ वएह तऽ तोरा कहै छियौ जे मतलब तू काम काज नीक जकाँ करबी, हमरा गाड़ी में तू फ्रेश रहबी तब ने तोर बियाह ओतऽ कर देबो। गेली लड़की देखै लए तऽ लड़की के माइये के फुसिया लेली, तऽ हम तोरा पर केना विश्वास करबै गो? से तोरा आबके के कहि देलको ई बात? हम नहि बुझै छियै। सब बात तू बुझै छी? हम धिये पुते छियै। तऽ बुझै छी तऽ ओहिना तब सुतल रहिती तू? आब जवान भए गेलियै, फूटि के जवान भए गेलियै आ खोलि के कहबो बाप गो एना करि दे तब बुझबी ना? अच्छा, फूटि के जवान भए गेलही ने? आ एते फुटा के छौ तऽ नहि बुझै छी? आब तू फूटि के जवान भए गेलही, धान से चाउर भए गेलही तू। ककरो काल्हिखना घर डूबि जेबो ना तऽ पंचायती करैत रहियै। नहि, आब बुझा पड़ै छै ने एकरा लड़की खोजे पड़तै। खोजे पड़तो, बर्दाश्त से फाजिल भए अच्छा ले, कुछ देर और बर्दाश्त कर। हमर नहि छै गुदाने वाला, कहबै एकरा घर डूबि जेबो, ओकरा घर डूबि जेबो, एहि छौड़ीके फुसिया लेबो, ओहि छौड़ीके तऽ धैस ने बियाह करतै। ई छिनरवा बाप तेहन छै हमर।